मिथिला टिंकू झा विद्यापति जी के दोसर डीह जे एखन के टाइम में शमशान घाट छी। ई रास्ता कनि इम्हर घुमा दियौ, रास्ता कच्चा छै। देखियौ तारी के गाछ सब अछि और शमशान घाट अछि। विद्यापति जन्म स्थल बिस्फी में हम सब एखन छी। देखाबऽ के उद्देश्य अछि जिनका नाम पर अरबों रुपैआ साल में देश विदेश में खर्च होइए, हुनकर डीह सबके हाल देखियौ। ई विद्यापति के दोसर डीह छनि। एतुका ग्रामीण बतेलथि है कि ओहो जगह डीहे छनि विद्यापतिके। तऽ दिखाबऽके उद्देश्य अछि मिथिलावासी एहिपर एक बेर सब गोटे विचार जरूर करबै जे हमर धरोहर अछि, ओहि धरोहरके हमसब ओहि नामपर अरबों रुपैआ सालमे खर्च करै छी, लेकिन हकीकत देख लिअ सामनेमे। बड़ा मन दुखी भऽ रहल अछि देख कऽ, आँखिसँ नोर नहि खसैए लेकिन दिल कानि रहल अछि। एहिसँ ज्यादा अहाँसभ जरूर विचार एहिपर करबै। जय मिथिला।